गे बाप रे, पेट में दर्द से हो ये माथ घूमे एकदम। की होइया ए मन खराब है उल्टी भऽ रहल है माथ घुमैया मत घुमैया ए, उल्टी किया होइया तो उल्टी किया होइया उल्टी तऽ दुइए कारणसँ भऽ सकलैए या तऽ कचर बचर खेने हेबै तखन लोकके उल्टी होइ छै आ नहि तऽ जन्मासूत हुअवला रहै छै तखन होइ छै तऽ जन्मासूतके तऽ कोनो बाते नहि छै अखन तऽ हमरा अहाँके बियाह जे छै से एको महीना नहि भेल हँ की भेल पेटोमे दर्द होइए पेटमे दर्द होइए ये अहाँ हमरा खोलि कऽ बताउ बिछौना कऽ दिअ ने हमरा माथमे जाइए चक्कर आबैए बिछौना कऽ दिअ खटो खायके मन करैया हँ आय बाप रे बाप ये ये पेटमे बच्चा अछि अहाँके पेटमे बच्चा अछि ये बाजू ना हँ ये बियाहके एक महीना है एको महीना भेबो नहि केलैए तऽ अहाँके पेटमे बच्चा आयल कतऽसँ कतऽसँ पेटमे बच्चा आयल हे अहीँसँ पूछै छी अहीँसँ पूछै छी आँय केकर बच्चा अछि केकर बच्चा अछि नहि बजबै हम ककरोसँ प्रेम करै छलियै नैहरामे कुमारेमे तकरे छी ओ ककरोसँ प्रेम करै छलियै हैं तऽ ई खेलहा आम हमरा गरामे बान्हि देल गेल हैं तऽ हम कोन बियाह कर ले तैयार रहियै जे हमर माय बाप की कहलकै जबरदस्ती कऽ देलकै हम मजबूर भऽ गेल रहियै अच्छा तू मजबूर भऽ गेल नहि हैं तऽ हमरा तऽ मन रहै ओहि छौड़ासँ बियाह करऽके अच्छा जकरासँ प्रेम करै छलियै हँ तऽ बच्चा पेटमे कऽ देलकौ आ तकरा बाद हमरा गरामे बान्हि देलकौ नहि हैं तऽ हमर माय आ कि बाप बूढ़ बान्हि देलकै। पुरान छेबे करे कहुना कऽ कऽ खा लेतै राखि लेतै सएह ने हैं नहीं गए तू झूठ के किया माय, हैं? एहिमे हमर कोन गलती छै हमर माय बाप एमहर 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 अरे बाप रे बाप रे हैं? ये मुँह काला करे ला केकरो संगे हैं? आ हमरा घर बड़ा आरामसँ हम एकरा आनि आनि कऽ दै छलहुँ हँ हँ, ई खा लिअ ई खा लिअ की खायब कथी पेन्हब केना रहब ये अहाँके पेटमे बच्चा यदि छल अहाँ ककरो सङ्गे प्रेम करै छलियै तऽ अहाँ भागि जैतहुँ कतहु नहि बियाह करितहुँ से केना भागि जैती हम ओकरासँ बियाह करऽ लए रही लेकिन हमर माय बाप हमरा मजबूर कऽ के बियाह कऽ देलक अहाँ हमरा सङ्गे मजबूर कऽ देलकौ की केने छै ओ केना कऽ मजबूर केलकौ आरामसँ मड़बा पर आबि कऽ बैठल अइ आँय सेनुर मांगमे देलियौ अग्निके जे छै से सात फेरा लेलही सब किछु केलही हमरा तऽ नहि लागल कि जबरदस्ती तोरा बियाह भऽ रहल छौ हूँ तऽ अहाँके की बिरादरी बुझाइए कि हम शौक से ककरो से पेटमे बच्चा कऽ के लऽ के अहाँके रखेलियै हँ नहि शौकसँ नहि हमरा कहिनो नहि अहाँ पसन्द रही रे बा तऽ एक महीनासँ कथी चटै छलियै कथी चटै छली रे हूँ? कथी चटै छलियै मतलब आँय जब नहि पसन्द छलौ हँ तऽ आबिते मातर कहि देती ने जे जबरदस्ती हमरा बियाह केलक हँ तऽ हम कनमन छनमन करै छलियै तऽ अहाँके नहि बुझाइ छल अपना बूढ़ भऽ अच्छा। गेलियै अहाँके नाक लागलै ये एतबो दिमाग नहि चलेलियै यानी हम बुझि जैतियौ नहि हम तऽ बुझलियै कि एहिना नवका कनिया सब अबै छै ने तऽ किछु दिन मोन नहि लगै छै तऽ कछमछ कछमछ करै छै आ हम तऽ अहाँके पूछै छलहुँ ने आँय की होइए तऽ हमरा ओहि दिन नहि हमरा किछु कहलक कहलक नहि ओहिना मायके मोन पड़ैए बाप बापके मोन पड़ैए, बापके मोन रे सरल बापके रे मोन रे सरल हमर बापके कोन मोन गलती छै रे बापके हमर मोन कोन गलती छै आँय? नहि। अपने अपने तऽ बूढ़ रहे तऽ सोचले कहुना कऽ के हमरा केहनो कर्मी कुकर्मी से बियाह भऽ जाए। ए हम तऽ बूढ़ो छलियौ ने, हँ, तऽ तोरा बियाह कऽ हम आनि लेलियौ। हँ, ना, बियाह तोरा कऽ लऽ कऽ कऽ 12 आनि साल के रही लेलियौ, भगवान ठाढ़ बुझली केने। ने? आ my बाप तोरा हमरा गला में कऽ घेघ बान्हि देलकौ। ढिरही मौगी, ढिरही मौगी, तोहर गलती नहि छलौ। हूँ? हाँ, हमर गलती नहीं रही, हम नहीं रही बियाह कर लेते। नहीं। हमरा किया सुन सपना ना, के जहर बियाह किया ने करा खा लेला? हम किया जहर खा जहर खा लेता? प्रेम केने रही, कोनो कुकर्म नहीं केने हाँ, रही। तऽ प्रेम में तऽ बहुते आदमी जान दऽ दै छै। किया दऽ दी जान? लेला मजनू के सुनने छी ने? हैं, प्रेम में दुनू जान दऽ देलकै। तऽ प्रेम करै छलै तऽ बुढ़वा संगे किया बियाह कऽ लेलही? हम हैं? केलिए कि हमर बाप मतारी कऽ देलकै। बाप मतारी कऽ देतौ आ कऽ लेलही तू? हूँ, बाप मतारी एहि दुआरे कऽ देलकौ जे पेटमे छलौ हँ बच्चा ओकर। हँ, अब अहाँ बुझियौ, हमर बाप मतारी बुझौ, हमर कोन गलती छै? हमर कोनो गलती नहि छै। तोहर कोनो गलती ना, नहि छौ। प्रेम के नहि कोनो हैं? गुनाह नहि छै। तऽ प्रेम केलही, अगर हमरा आबिते कहि देती ने तऽ हम माफो कऽ देतियौ। हैं, एक महीना हुआ जा रहल छै। हैं, जखन तू देखार भऽ गेलै है तखन गई आबिते मात्र भागि किया ने गेलियै? भागि किया ने भाइ के गेलियै? जेबो, भाइ के के भाइ के भाइ के। ऐसे कनी घंटी के पास है कदारी मारे। आ तोहर जा तोहर मैच के तऽ जे करबो से करबे करबो। जे बियाह करेलक ने हमरा, ओहू साल के हम नहीं छोड़बै। है, है। जे ही मौके कदा मारपीट ए की करेला है ए की करेला? कनी घर कोदारी उजार- ले लिया। घर उजार कोदारी ला काटे ला रहो कटबे की? रे, हैं? एना किया जिंदगी बजै तऽ काटिए देलको तोहर बाप, बुझली ना? जिंदगी तोहर बाप my सब मिल कऽ काटि देलको, काटि देलको हमर मतलब जिंदगी। बियाह करा देलकै तऽ जिंदगी काटि देलकै रे। ये बड़का उपकार कऽ देलको ना, उपकार। बियाह तऽ होइ नहि छला। हाँ, हाँ। किन्तु तऽ बियाह बुझा करा देलका, सब खुशी मनाबे के चाही तोरा, बुझलक कि नहि? तोहर बियाह भेल छौ? नहि। नहि भेलो ने? नहि। अच्छा, तोहर बियाह कतौ करा देतौ, हाँ, एको महीना नहि हेतौ आ पता चलतौ जे तोरा मौगी के पेट में हेते गो ढीर छौ, पेट छौ। एहन किया बजै छै? पेट छौ। हाँ। की करबिही? नहि बियाह करबै। नहि करबिही ना? ना। नहि ने करबिही? नहि हो। हाँ। बौआ रे, पूछी एकरा। की भेलै? एकरा पेट में नैहरे के बच्चा छै, बुझली ना? हाँ। आइ उल्टी करै देख, ओना देखै छलियै कए दिनसँ मोन खराब रहै छलै, तऽ हमरा भेल कि कचमच करै छै, पुछिए की होइए। हँ, तऽ कहा नहि, मायके मोन पड़ैए, बापके मोन पड़ैए, नैहरके मोन पड़ैए, नहि बतबो। आइ उल्टी करै छलै हँ, तखन जे पुछलियै, ई ककरो संगे प्रेम करै छलै हँ, तकर बच्चा पेटमे लऽ कऽ आयल छै। तऽ आब हेबे है बच्चा, तऽ आब की करब? आब शादी बियाह कऽ लेला ना। लऽ ने जो, तोही लऽ ने हम जो। किया लऽ जेबै? नहि नहि, लऽ ने जो। आ हमरा माय बाप के जे गाली दै छै तऽ हमरा माय बाप के मालूम छलै कि ककरा से प्रेम करै छलै, की करै अच्छा छलै? तोरा माय बाप के नहि मालूम छलो? हे, कोन जन्म के दुश्मनी छलो हमरा सब? दुश्मनी। कोन जन्म के दुश्मनी छलो? एकरा तऽ जे करबै से करबे करबै, एकरा तऽ जे करबै से करबे मारपीट करबै। नहि करब, बुझला कि नहि? हम की ज्यादा करियै? खराब लगा तऽ नहिरा दऽ आबऽ। हँ, तऽ एहन हाँ। एहन के हम नहि राखऽ वाला छी, बुझलियै ना? राखे वाला छी। एहन के हम मारा नहि। पीटा करे से नहीं होता। हाँ। आ ओना भी बहू है। हाँ। केस उस कह देता फालतू जेल चल जेबा, बुझल कि केस नहि? कऽ देतै रे, केस कऽ देतै तऽ हमर बच्चा रहतै तखन ने रखबै। हमर बच्चे नहि छै तऽ दोसर के जन्मला बच्चा हम ऐसे की ककरो बच्चा है, आब तोहर कनिया तू भेला, कथी तोहर लए बच्चा तू भेला। कथी लए ला? कोदारी ले ला। कोदारी नहि छै, नहि जो। हाँ, हमरा पता छै कि तू नहि देबह। आ जो ना, तोरा जेबे करबै। नहि, तोरो सब चीज बुझल छौ। ए। तोरा माइयो के बुझल छौ, बापो के सब चीज बुझल छौ। बुझल छै, बुझल नीक नहि नहि तऽ हेतौ। करा। है, चल।